में जे डीजे बाजै छै आ तऽ खूब नाच हम करि रहल छी। हाँ सरवा कान कनत बियाह होइ है एकर। आँय रे, तोहर जहिया बियाह भऽ जैतौ तहिया तऽ हम उतरीने भऽ जैतौ। आँय तहिया तऽ जाके ब्रह्म बाबा के रोज सुबह शाम हम एक लोटा के दूध चढ़ैतौ, ताकि हम छुआ छन भऽ गेलहुँ अपन बेटा के बियाह कऽ तऽ बाबू तू तऽ ककरो आइ देखी, आइ देखी तोरा तुरिया के, तोरा से छोट छोट छाड़ा सबके बियाह शादी भऽ गेलै, एक गो धिया पुता भऽ गेलै, लेकिन तोहर बियाहे नहि होइए, हम की कर सकै छी? तू तऽ कतौ बाबू बाते चीत नहि चलबै छौ, तऽ बियाह की हेतै? रे हम की करियै? तोरा माथा पर लऽ के हम टलल बुलियै, गाँवे गाँवे बौआइयै, कहबै दुल्हा लेबा हो, दुल्हा लेबा हो, से करू? तऽ वो गाँवे गाँवे लोक जाइ छै तऽ चर्चा चलबै छै ने कि नहि चलबै छै? रे अपना भरि तऽ हम बहुते चर्चा चलेलियै, लेकिन तू कहै छै तऽ हम भजियाबै छियै, पूरा गाँवमे खिरा दै छियै। अगर देखिए भगवान भगवती चाहतौ तऽ जरूर एहि लगनमे तोहर बियाह भऽ जेतौ, जरूर भऽ जेतौ। भऽ जेबे के तऽ तें हम सपना देखै छलियै, चाहे विवाह होइ छै तें हम खूब डांस कर रहल छी। अरे भाई, सपने सपने तें हम देख रहल सपने छी से तू बेकार बात बतल। रियाइठे के मारि देब। आँय देखै छियै भजियाबै छियौ गाँव घरमे, कहै छियै ककरो दू चारि गोराके, बुझले? अगर भऽ जेतौ, भगवान भगवती कृपा रहतै तऽ जरूरे तोरा एहि लगनमे बियाह भऽ जेतौ। झूठे के बाबू कहै छै विवाह भऽ जेतै, भऽ जेतै। बाप के हाल आबै छै, कहिया हेतै हमरा विवाह? चौरा पट्टी वाली कनिया छियै। के? केम्हर छी? ए, काका। ओ, बौआ के नहाबै छी। अच्छा अच्छा, नहा दियौ, नहा दियौ। गर्मी यऽ ने, आब नहि नहेतै तब कहिया नहेतै? हँ तऽ वएह दुआरे देखन नहि नहाइत रहै छै, कतऽ पकड़ झकड़ के तोरा नहा रहल छी। कहलहुँ कनिया, अहाँ ने किछु काज से एलहुँ हन। हमरा लग किछु काज से? हँ। अरे की काज? अहाँ हमरा तऽ से कोन काज छलन हुनका? अहाँ तऽ जानबे करै छियै, राम जी के इच्छा से हमरा कोनो चीज के कमी नहीं है। आय से तऽ सही बात छल। घर दुआरि बड़ सुंदर बनेने छी दू हन्ना के। आय अब एकेटा है कन कमी, तऽ बेटा के बियाह नहीं भेल ते से के कमी है। अच्छा से तऽ घर छै। में घरनी आबि जैते हमर पुतहु करे वाली, तऽ हमहूँ अपन फ्री भऽ जैतहुँ घर से। तऽ कहलहुँ कनिया, अहाँ तऽ नैहरा सासुर तऽ बहुते करैत रहै छी, एम्हर आम्हर बहुते जाइत रहै छी। से तऽ जाइ छियै, तऽ हमरा की कतौ कहै छथिन? कतौ लड़की के भजियौ ने एगो। लड़की के हम भजिया दियन? आ हँ, हम अपना बेटा के चाहै छी इएह लगन में बियाह शादी कऽ के बाबूजी फ्री भऽ जाय। हिनका चाला से नहीं ना होतन, ओहिके खातिर तऽ लड़कियों वाला के तऽ हिनकर बेटा पसंद आवे के चाही ना। हाँ हिनकर बेटा छै 9 टाका एक बिता के, कोई चाहते कि बंठा दुल्हा रे अपन बेटी के बियाह करू? आय हमरा नैहर सब में तऽ बहुत लड़की छै, सब ला बात कहै छै तऽ कतबे कहै कि लड़का तऽ 9 टाका है के, आय ओ केना के की करतै? कहै छी कनिया, अरे उएह लागि के तऽ कतेको घटक वाला एलै आ छापि के चलि गेलै। आय लेकिन काका आय एगो बात कहियन? की कहै छी? ही अपन बेटा के लए कऽ हाँ बड परेशान रहै छी जे बात यऽ। अरे बुझलियै ई बात। हाँ। अपन बेटा के बारे में पंडित जी से किया नहीं बात करै छथिन? पंडित जी से? हाँ, हाँ, है, ओकरा ओकर तऽ नामे नहीं लिया पंडित जी के। कैले? है, एक नंबर के दलाल है उ। अच्छा। ओहि दलाल के फेरा एगो में बात पड़ल। हिनका पता छल, आइ काल्हि कोनो काज नहि बिना दलाल के होइ छै, सब काम में दलाल चाही। हाँ। तऽ की आ ओना कहै लए तऽ चाहै छी? पंडित जी ने कते कते जगह जजमानी में जाइ छथिन, ओते कोनो लड़की हिनका मिल जेतै, शादी बियाह हिनकर बेटा के करवा देतन। हिनका लड़की ना चाही, पुतोह ना चाही घर के लेल। हाँ? से तऽ सही बात कहै छी, हमरा तऽ पुतोह चाही। तऽ दलाल फलाला ई आ उ फलाना चिल्लाना करै छथिन। अपन कनिया। बेटा के बियाह होतै से नहि देखतै, तऽ खाली कहना दलाल छै, ई छै, उ छै। ओकर हम तऽ कहै छी कि सब बात छोड़ौत आ जाकऽ पंडित जी से बात करत ग। से तऽ सब पंडित गाँव बौआइत रहै है, कतौ ने कतौ हुनका जरूर मिल जेतन। अहाँके कहलहुँ, हम तऽ जाइ छियै पंडित जी से गप करबे करबै, लेकिन अहूँके नजर पर दऽ देलहुँ, अगर कतौ भजिया तऽ हमरा कहब। हम तऽ जकरा कहै छी से तऽ ओतबे बात कहि तऽ कहबे करै। हमरा नैहर में तऽ बहुत लड़की सब छै, लेकिन कोइ करी लन चाहै छै। तऽ ठीक छै, हम चलै छी कनिया। हाँ, हाँ, जा देखै छियै पंडिये जी से बात करै छियै, हाँ, बुझलहुँ? जाकऽ बात करत ग। हाँ, हाँ। बुझ, ई बुढ़वा के 9 टा के बेटा है, चाहे है बियाह दान केकरो से कऽ दे, लेकिन के करतै? आइ काल्हि के छोरी सब भऽ गेलै हीरोइन, चाहे है हमरा हीरो दुल्हा मिले, आ कोइ करतै ये बंठा से शादी बियाह? छिनरी बाई जजमान सब पूजा करवा लेलक आ दक्षिणा देबे नहि कयलक। पूजा कराबे में लेट की भेल, पंडीजी जल्दी अइयौ, पंडीजी जल्दी अइयौ। आँय, आ दक्षिणा देबे के बेरा में की भेल, नहीं है अखन दक्षिणा, नहीं है अखन दक्षिणा। यौ पंडीजी, पूजा यौ अहें के हम खोजै छलहुँ यौ। ओ, कहियौ चुनालाल बाबू, की हाल समाचार है यौ? बढ़िया बढ़िया सरकार। बढ़िया। अरे तोरी भाई, ई कुटी कट्टा लऽ के जा रहल छियै यौ पंडीजी? कुटी कट्टा लऽ के जे जा रहल छियै, हमरे नाम है शादीराम घर जोड़ा पंडित, बुझलियै? हाँ, हाँ। अहाँ तऽ जानबे करै छियै जेना हम रिश्ता जोड़बा दै छियै तेना हम तोड़बाइयो दै छियै। मतलब नहि समझलहुँ अहाँके। की कहै छी रे, 2 दिन पहिले बियाह नहि रहे हमारे उताहुल। हाँ हाँ। ओहे में टाइम न रहे, तैयो टाइम निकाल कऽ झाड़ा न फिरलहुँ हम। हाँ। आ खेत में न गेलहुँ। आ ओकरा जे गेली सत्यनारायण भगवान के पूजा कराबे। अच्छा। रे छिनरी भाई, पूजा करवा लेलक आ हाँ। खट्टा दही चूड़ा खिया कऽ बेलगा देलक। की कहलकै पंडित जी, आब 2 दिन के बाद। अखने हम पिठिया रे बाद गेलहुँ, मौगी की कहलकै है, हाँ। अखन हमरा सास के डिलीवरी होता है, हम अखन पाई नहीं देगा। हम कहले गे बाप खाओ कि हम अखन पाई लेगा। अच्छा। आ कुछ कष्टे लेकर चलल, कम से कम 200-250 के तो होते ना यो। हाँ हाँ, जहाँ निकल जात। कहलहुँ कोन गाँव गेल छलियै से यहाँ के ए ठकि लेलक। ठगहरपुर। अबे देखियौ, गाँवे के जब नाम है ठगहरपुर तऽ ओहि गाँव के आदमियो सब तऽ ठके हेतै। आँय, तें की ठकि कहै लेलक। छी चुनालाल बाबू रे, सबके घर जोड़ दै छियै तऽ सबके घर तोड़हु आबै है। कनि पंडित जी एम्हर आउ, एम्हर आउ, अहाँ से कनि बात करै के या हमरा। रे निकालू ना, खैनियार हो तनी एक दिन खैनियार हो जेतौ, दुख सुख दुनू पंडित जी दरमान बतिया लेबै, तकर बाद तऽ अपन बैस कुटी कटा के उठा। आराम से, आराम से। हाँ। कहलहुँ पंडित जी। जी। अहाँके हम एहि दुआरे खोजै छलहुँ सरकार, की कहू अपने के बड़ दुख छल छी हम अपने। अहाँ दुख छल छी? बड्ड। आइयो सरकार, बाल बेटा में लाइके। बच्चा नींद पड़े। अच्छा, अहाँ कोन विपत के मारे बड़ छी? भाई, बाल बच्चा के कारण तऽ हम दुख छल छी। आँय? बाजू बाजू, कोन दुख है जे घर जोड़ा पंडित जी के जजमान एते दुख में आ गेलै, ओकर अखन हम हल निकाल लै छी। बाजू। देखियौ, अहाँ तऽ सबके शादी विवाह करबाबै छियै, फाटल पुरान टूटल भांगल सबके अहाँ बियाह करबा दै छियै। जा एगो यौ। हमरो बेटा है अंठा पंठा, हमरे कैटेगरी के है बुझलहुँ, ओकरा बियाह शादी नहि होइ छै, ओ सरबा बतू जना महक गेलै हँ। देखियौ रे बहुत ओकरा जे बियाह करबा देबै अहाँ सरकार, तऽ अहाँके हम रोज के रोज हम अहाँके चरण धोइ के पी। देखियौ चुनालाल बाबू रे, बतू जेना महकल रहौ, चाहे पारा नहा के डिनिया लग, चाहे सान नहा ठेकियाल रहौ, हाँ। सबके घर हम जोड़ा दै छियै। आइ तक कोनो रान रहौ, चाहे मौसमात रहौ, चाहे एहि बात रहौ, चाहे टूबक टूगर रहौ, चाहे टपर रहौ, हाँ। की चाहे अनाथ रहौ, चाहे लूल रहौ, चाहे नांगर रहौ, बता रहौ, घेगर कोनो रहौ, चट मंगनिया पट बियाह करा दै छियै। आ, सही बात। हाँ, लेकिन हमर तऽ फीस जानबे करै छै चुनालाल बाबू। कहू ना की फीस या? अहाँ- अरे जे 1500 हेतै से हम दै ला तैयार। 1500? हाँ। रे घर जोड़ै छी अहाँके, अगर समधियाना में 1 लाख रुपया देत, ओहिमे से 50,000 रुपया चट हमरा कहबै, घर जोड़ा राम पंडित जी के पेटीएम हुआ। ओ मरबै, लेकिन बेसी लै छै यौ अहाँ, तऽ आधा आधी कहै छी हमरे दऽ दै लए। छोड़ू। आँय? छोड़ू छोड़ू, हमरा टाइम नहि वेस्ट करू। अखनो हमरा दूरा पर कते रानी मौगी सब होतै बैठल है, रान बुढ़वा सब, जे कखनी हमरा बियाह होय। अखन हम जाइ छी तऽ 2 लाख रुपया कमा लेब। रार मौसमा से नहि करबाबै के या अपना बेटा के। अरे कुमारि बारि जे हेतै लड़की, ओकरा से हमरा बियाह करबाबै हाँ तऽ छै। चलू ना, है हमरा पास में लड़की। है? हाँ हाँ, लेकिन तऽ ओतना अहाँ फीस करबा हम- दिया, अहाँके जे रुपैआ लै हेतै से रुपैआ जे अहाँके अच्छा देब। ठीक छै, तऽ चलू। की? चलू। तऽ हमहूँ तैयार भऽ के आउ। चलू ना, चटके मंगने पर तैयार कथी होबै यौ, तैयार कथी होबै? ये तऽ गंजिए में छियै से। ए। हम अपना बेटो के नहि लेबै। समधिनी न है जे समधिनी मिलान करब। चलू। अच्छा छोड़ू ने, तऽ हम बेटा के लऽ के यहाँ घरे पर आबै छी की। अच्छा ठीक है, चलू। हाँ, अहाँ जा बढ़ू। चलिए न तऽ रह पछताइत। अहाँ आबै छी, आबै अच्छा छी। ठीक है, चलू। धोछवा धोछनिया सब की बुझता है रे, पंडित जी काम कराया तो पाई ओकर बुर जाएगा। हम दोसर पंडित जी नहीं है जे खटला दही या सरलाहा मिठाई पर बिक जाएगा। जे मन से काम करता है ते मन से पैसो लेगा, आ पैसा न देगा तो ओकरा घर के हमें हजारों खंडी कर देगा। जाता है एकरो बेटा के कोनो लोथ नांगर से बियाह करा देगा, पाई लेके चल दे। हेलो पाहुन। हाँ बाबूजी, गोर लागै छी। हाँ खुश रहू। कहलियौ दाई के लऽ के आबू ना, अरे बड़ तुहारी आबि रहल छै दाई के देखे ले। अच्छा, दाई के देखे ले आबै छै? हाँ हाँ, जल्दी आउ, पंडित जी लऽ के आबि रहल, बात भेलै से पंडित जी रास्ते में छै, जाउ घड़ी नहि पहुँच जेतै। आबू आबू लऽ के। मनसुख बाबू छी यौ। हाँ पंडित जी, पंडित जी। हाँ, हाँ, हाँ बैठू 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 बैठू। पंडित जी, प्रणाम, यहाँ। प्रणाम। प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम। बैठू बैठू अच्छा। बैठू। बैस। कुर्सी तुर्सी लगा कऽ छियै ना? हाँ हाँ, अहाँके फोन आयल, बस हम सब सब व्यवस्था कऽ देलियै। अपने अकेला आदमी छी करे वाला, की कहब हैं? की कहै छी? अपने के बचिया छै कुमारि? हाँ हाँ, हमरे बचिया छै कुमारि। बियाह करे के पक्ष में छियै? हाँ हाँ हाँ, ए बार सोचे इएह लगन में विवाह कऽ के उत्तीर्ण भऽ जाउ हम बचिया अच्छा के। अच्छा, हमरो ई बचवा भेलनि। हाँ, इएह बचवा इएह यऽ। बचवा के हम बियाह करे के पक्ष में हाँ, छी। बड़ी सुंदर है, नीक या नीक या। हाँ, हाँ। बाबूजी, हाँ। एकरे बचिया छै? हाँ, हिनकरे छथिन। देखियो मनसुखा बाबू, हाँ। हम दुनू गोटा के मिला देली। आब अहाँ दुनू गोटा आपस में बातचीत कऽ लियौ, बाद में जाकर नहीं आबे के चाहिए घर जोड़ा पंडित जी हमरा ठग लेलक। नहीं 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 नहीं, हाँ, नहीं पंडित अरे अहाँ जब अहाँ देखले तऽ नीके नीके रिश्ता में देखने होबै, हैं, गलत थोड़ी ना देखने होबै। देखियो राम जी के इच्छा से हमरा कोनो चीज के कमी नहीं है, कोनो चीज के अभाव नहीं है। खेती पथारी सब किछु यऽ, घर दुआर सब किछु यऽ, एकेटा पुतोहु के बेतरे घर सुना रहैया भेल, बुझलहुँ? ताहि दुआरे चाहै छी सबेर सकाल अपना बेटाके बियाह कऽ के आ एगो पुतोहु हमरा घरमे चलि आयत लक्ष्मी, ताकि घर के अपन मेंटेनेंस कर। अरे महादेव के कृपा से बेटी हमर सब गुणवंती या, सब गुण आवे, सिलाई कटाई बुनाई सब किछु। देखाउ देखाउ अपना बेटी के लाउ। हाँ हाँ बजाउ। अबै है कन, गेल हन बहिन एतऽ से आबि रहल हन, ओकर जीजा लग आबि। जल्दी बजा। राति राति। हे हे ई के एलै? ई के है यौ? हमर मेहमान छै बड़का पाहुन। आ ई हमर लड़की बेटी ये। ओ भाई, तऽ अहाँके बेटी जमाइए नंग रहैया हर हमेशा? हाँ। आप आयो तऽ अहाँके बेटी बड़किए बेटी नंग रहैया ओकरा ने सासुर में? हाँ ओतै रहै, गेल छलै दुर्गा पूजा में घुमै लए। आयो दुर्गा पूजा में गेलै से अखन एलै? नहीं, नहीं, नहीं। बाबू, ई सब क्या है? अरे छोड़िए आप लोग, छोड़िए। अरे देखे ला हेलो हन। बाबूजी गोर लगते हैं। खुश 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 रहो। बोले आप लोग कौन हुए? हाँ, हाँ, हम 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 घटक सब हुए। छै ने, घटक छै। अच्छा आप ही घटक हैं। हाँ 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 हाँ। देखिए हमारी जो साली है ना, एकदम सुंदर है और पढ़ी लिखी है, ठीक है? और आपका बेटा पढ़ा लिखा है कि नहीं, कितना क्वालिफिकेशन है, कितना रेडिएशन है, कितना एडिएशन है, सो बताइए। अहाँ जे हमरा पूछै छी, अहाँ गार्जियन छी। हाँ, अहाँ के बोले के तमीज, हाँ बोले के तमीज, हाँ। करैया। यो, यो, यो। बात यौ, लड़की के बाप होता है, चुप रे पैसा लेकर गुमा जका। आय, अहाँ क्या लबर लबर बीच में बाजै छी? मुंह के छत में नाक देने पानी पियै। है। आप लोग बहुत बोल रहे हैं, ठीक है? इसका गार्जियन हम ही हैं, जो करेंगे हम ही करेंगे, तब जाके शादी होगा। आयो प्यार कर छो तोरा जोने, अब बियाह करबे में का जोने बंटा जोने। अरे बियाह देखो होने ना, ही नीक नहीं न होय। देंगे, घबराते मैया काहे कहती हो? विश्व आया बा। अरे चुप हो ना, बियाह नहीं होने देंगे, हम प्यार कर रहे हैं ना, हम ही तुमको रखेंगे हम। या हमर बड़का पाहुन गार्जियन है, सब यहाँ काम देखे छै। हाँ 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 हाँ, बेटा जे नहीं है एहे वक्त बेचारा अभोग रहे छथिन। हाँ। समाज के गार्जियन बना हाँ, दे। हाँ, कोनो हाँ। बात नहीं चुना लाल बाबू रे, बात करू ना, कोई दिक्कत नहीं, हम कोई छी। दिक्कत नहीं छै यौ, अहाँ खुशी खुशी विवाह कऽ लिअ, हमर बेटी से अपना बेटा से करवा दियौ, बुझलियै कि नहि? बाबू हाँ एनिया बता की भेलो? आय बाबू दूल्हा के है? दूल्हा हाँ? हैया इएह छथिन। ई हाँ। जेहन हमर मुँह है तेहन ओकर गोरो है। ये बेटी हाँ? केहन बात कहै छी, सुनि जेतै तऽ भड़कि जेतै। गे बड़का घर के छै, खाए पिए के, बड़का ओढ़े घर के रहू पहिरे चाहे कोई छोटका कमी घर के नहि रहू, छै। हाँ, मतलब सब नहि। चीज में वहाँ पे सुख रहबे, हर चीज में सुख रहबे। हाँ, गे बेटी एकलौती बेटी लोक छ। ना कतुक जे निकल बिना तो सब कति झुमरी तले आ झुमरी तले के घर वाला किया नहीं से एकरा सन के हम बियाह करबे अरे दुनिया- हमर जोरियो मिली काज का। गे दुनिया कुछ भी कहते तू ओकरे पीछे भाग बहिन। ए गे दुनिया तो अथी अधलाओ कहे नीको कहे है गन, तो दुनिया के बात सुनबे कि हमर बात सुनबे? हम बियाह नहीं करबो तो नहीं करबो कह दी छु हम, नहीं तो हमरा से नहीं बुरा बेटी, क्यों देखिए, होतो? इज्जत के सवाल देखिए छै। मनसुखा बाबू कहलहुँ अहाँके बचिया हमरा पसंद भऽ गेल, एकेटा कमी छै कि कनि अपना बचिया के आ हमरा बचबा के साइड में दऽ दैतियै, कनि गप सराका करतै, किया तऽ जिंदगी भरि हमर बेटा रखतै ई अपना साथ। हमर बेटी अहाँके पसंद भऽ गेल ने? हमरा तऽ पसंद यऽ। आहा, अब चलू, हमर महादेव, बेटे हमको कुछ भी कहि पसंद सकैए। होगा उसका बेटा तब ना, पहले पूछने दीजिए ना क्या नाम है इसका बेटा का। हमने आप भाई- लड़का हुए? हाँ हम हुए। क्या नाम है आपका? झुनालाल। झुनालाल। ए बाजे में टाटन है कर, बाबू बाजे का क्या नाम है? चुनालाल। देखिए सोझे चुनालाल, उसके आगे कुछ होता है कि नहीं होता है? निमहान निमहान आगे के नहीं जाओ, आगे के नहीं चुनालाल जाओ। आ बस, चुनालाल। बस। कितना पढ़ाई किए हैं? इंटर कऽ के मैट्रिक के लिए। इंटर करके मैट्रिक? हाँ। निमहान पढ़ल लिखल है कन, रहने दियौ, कोई पढ़ल लिखल। कसर नहीं अच्छा है। घर है, कोई घर द्वार अच्छा है। हमर बेटी अरे वहाँ पे जमीन सुख जगह के रहत, कमी सुख नहीं से है हमरा, रहत। सब किछु है। अच्छा, अहाँ कोई के बात नहीं। साली के कोनो तरह के दुख नहीं है। अच्छा कोई बात नहीं, जब जब दोनों आदमी को पहले बात कराने दीजिए, हमारे साली को अगर पसंद हो जाएगी इसके बाद रिश्ता जो है सो आगे या या बढ़ाएंगे। नेकी या और पूछ पूछ की यह तो हमहू कहै छलहुँ तखन से। चल, आओ, आइए। अपना सब हटि की बैठिए। कनि 2 मिनट बात कर दियौ ओकरा से। बैठिए बात कीजिए। कनि दूरा दरवाजा देखा दिया चल। यहाँ। आओ, आओ, चलू, आओ, तब। आओ, आओ, चलू, चलू। आओ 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 देखा दी। जीजा क्या हुआ? गप करने में कितना लजा रहे हैं। कोई बात नहीं साली जी, बात कीजिए ना, हम है ना। अरे कीजिए ना। क्या कर रहे हैं ई सब, क्या कर रहे हैं? अहाँके नाम कथी या? हमर नाम छै झुनालाल। अहाँके नाम झुनालाल? हाँ। तऽ हमरा से शादी करबै? ऐ ऐ ललका टोपी वाला, ऐ बढ़िया बात छै। चलू, निकलू निकलू अहाँ। अरे वो तो दूगोरा बतिया रहले, तेसर आदमी किया गेलिए यहाँ? कथी ला होतो? अरे हमारी साली है तो हम नहीं जाएंगे। अरे हमरा तो बेटा है त अहाँ केना बात केने छलियै अकेले में? आ, ई चलू। बिसरि गेलियै? जिंदगी भर अहाँ के सब बारे में बात केने चलू, बड़की बेटी से। आ कहीं उल्टा सीधा हो जाएगा, अरे अकेले में कुछ कैसे बात ऐ करने देंगे? हमर बेटा बड़ खराब, बड़ खराब से हमर बेटा। चलू, उल्टा चलू, सीधा चलू। बात। चल चल। आजकल किसी पे विश्वास नहीं होता है। चलो, ठीक है चलो। ना? ऐ, चलू चलू, हम चलू। अपने पर निष्ठा वाला आदमी छी। आपको नाम क्या है? हमर नाम झुमरी तलैया। झुंगी तो है ये, देखियो में तो तनके लगते, एकदम सुंदर लगते हैं। कते पढ़ल छियै? हम इंटर कऽ के मैट्रिक केने छी। तऽ हम पसिन छियै। अहाँ तऽ खूब पैघ फूल के तरह जेतै खिलै छी, भऽ जेतै तऽ एह बढ़िआँ रहितै। अहाँ कते पढ़ल छियै? हम इंटर करके बी ए छी कयने। ककरो से ट्रमो छलै? ओहन बात केला पूछि हैं? देखिए देखिए, तो हमहूँ ने पूछ सकते हैं, हमरो पूछे तऽ आपो हम पूछ हाँ, तऽ सकते। हमहूँ पूछै छी। हाँ, पूछिए ने। तऽ अहाँ कोनो छोरी जोने लबोबो करै छलियै? हम तऽ नहि करै छलियै, मगर तबो मोन कहियो कहियो हमरो ललचा जाइ छलै तऽ कऽ लै छलियै। छोरी मोबाइल किया नहि भागि गेली तहिया? हमही मिल गेली। देखियौ, ई सब भेलै इज्जत वाला गप भेलै, तेँ चाहलियै इज्जत से कोनो विवाह हाँ, इज्जते से करबै। जेना अहूँ हेबै कतहु आरा सबमे जाइत हेबै तऽ बजबैत हेबै कि नहि बजबै? हाँ, बजबै छी। जेना कॉलेज जाइत हेबै आ कतहु जाइत हेबै? हाँ, एगो छितो छलै। अरे बा, हमरो से अहाँ तेज छियै, वाह। आब की करबै, शादी करबै? तेज कऽ ली छिता। तू तबो बढ़िआँ छलै। कऽ लेबै? हाँ, आराम से। ठीक छै। चलू, बहुत बढ़िया छल दूरा दरवाजा अहाँ। देखलियै ने? बौआ। हाँ बाबू। की भेलो बात विचार, की भेलो? बैठिए। भऽ जेतै बाबू। बैठिए आप लोग। पसंद भेलो? हाँ, हमरा बढ़िआँ पसंद यऽ। नीक जेना कर, बाद में नहीं जाबे के चाहे छै घर जोड़ा। नहि पंडीजी, हम तोरा हमरा एहि बढ़िआँ दुआरे पसंद। आनने छलियौ कि अपने से बात विचार करबे, तोरा पसंद एतौ तभिए बियाह शादी हेतै, बुझलक ने? ओहि काल में कोनो खटपट हेतौ तऽ हमरा नहि फसैया बौआ। बुच्ची। कोनो खटपट नहि, गप कऽ के देख ले। हाँ बाबू। लड़का पसंद भेल? आँ? हाँ, मगर हमरा मन जोगर नहीं है। साली की जी, करबहक? कुछ भी त्रुटि है तो हमको बोलिए, ठीक है ना? हम है ना। जी, हम नहीं बियाह करबै। कोई बात नहीं, सुनिए ना, बियाह है है ललका टोपी वाला, की सिखबै छी अहाँ का? अरे पूछ रहे हैं ना, हमारी साली है, अभी अभी आप बियाह नहीं हुआ है। हट। अहाँके साली है, लेकिन आब हमरा बेटा से रिश्ता अभी जुड़ गेलै। रिश्ता नहीं जुड़ा है, अभी मेरी साली है, ठीक है ना? कैसे तो रिश्ता जुड़ा है? एक घंटा बात की है। ए, रुकिए ना, बैठिए ना। जीजाजी, देखियौ ना ओकर हाथ से। यौ नेमहार, केहन करै छी? अरे हमर बेटीके खुशी खुशी रिश्ता होय दियौ, कथी लए अहाँ बिघन डालै छियै? कहाँ बिघन डालै छियै? डालबे न करै छियै। हम सम्हारि रहल छियै, हिम्मत दै छियै बाबूजी, हिम्मत दऽ रहल छियै। ओ कथी अहाँ हिम्मत एगो भड़का रहल यऽ ना? हम अपना साली के हिम्मत दै छियै, बियाह जे हेतै तऽ हिम्मत डटि के न करतै बियाह। यौ मनसुखा बाबू, एनी आउ। हाँ, हाँ। एनी आउ अहाँ। अबै छी। की बात विचार अगिला करै छी, कहू, लेन देन के बात करू आब। कहली सरकार, की केना लेन देबै देनमे अहाँ? हम ज्यादा नहि सकब है ना, हम अहाँके किछु नहि देब, सिर्फ एक 25,000 रुपया देब, एहिसँ अलावा हम किछु नहि देब, हमरा एते सकरता नहि यऽ। चुनालाल बाबू। आँय। याद है ना, 25,000 रुपया हमरे होत। मारे भाई, 25,000 देबे करे तऽ 25,000 में अहें के 25,000 रुपया। देखो, अखनो हम रिश्ता तोड़ सकै छी। आय, आय, अच्छा, देब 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 देब। देखू देखू, जब एहि बीच में दलाल पड़िए गेल है पंडीजी, तब तऽ बुझियौ बात। की कहलियै? आँय? की कहलियै? अरे दलाल कहलहुँ। दलाल, दलाल अहाँ केना कहलहुँ हमरा? केना दलाल कहलहुँ? आ देखू देखू, अहाँके देखियौ, हमर कहैके तात्पर्य ई छलै कि अहाँ दलालिए कखने सबके बियाह करबाबै छै यौ। देखू चुनालाल बाबू। अच्छा, ठीक। अहाँ सीमा पार कर रहल छी। आ शादी- अखनो हम अहाँके घर तोड़ सकै छी। शादी राम घर जोड़ा जी, अहाँ छोड़ू जे बात। देखियौ, हमरा 25,000 रुपैआ दही, बुझलहुँ? हाँ। हम कहै छियै, जब हिनकरो पैसा खर्चा हेबे नहि करै छै, जब हमरो पैसा खर्चा हेबे नहि करै छै, तऽ किया ने चट मांगनी पट बियाह भऽ जाइ। तऽ एहिमे कोन बात है रे? चलू ने ठाकुरबाड़ी मंदिर पर, दुनू के सनुरा देता है आ जे दान दक्षिणा हमरे दऽ देब। हाँ, तऽ चलू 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 चलू। बस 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 बस, ठाकुरबाड़ी पर चलू, वहाँ जे भऽ जाय सनुरा जेतै सीधा। हाँ, हाँ, चलू, अहाँ चलू पर चलू चलू चलू, ठाकुरबाड़ी पर चलू। चल चल चल। बोले चलिए कि गणेश, खुशी खुशी शादी कर लीजिए, हम आते जाते रहेंगे। चलू। ये कन्या, ये चाह नहि बनल ये, लाउ ने जल्दी। हैया हैया माँ, बनि गेलन, लाबै छियनि। कनि खदैत रहलै, कनि ज्यादा खदकै छै ने तऽ चायके स्वाद बड़ी सुन्दर आबैत रहै छै। लाउ लाउ बना कऽ जल्दी। ताहि चलते। अच्छा ये बहिन, चाय ताय बाद भी पियब, पियब। अपन सास के कहलियै एगो बात, अहाँ सबके पता लागल न की अरे खुशी के पाछे पता गांव में की की भेलै हां की भेलै ये my किसको नहीं पता लगलन न हमरा ई बूढ़ बेटा कथी के नाम के ही की आ हमरा की बूढ़ सब दिन सुनके जाइ छथिन गाँव में असे बुझियो हमरा पता नहीं लगलै कथी की भेलै गांव में अरे बैठबे करबे हमरा बैठे के मने अभी चाय चढ़ल अभी तो हम ओइ चाय जी कखन जाके देखू की? आँय? पता छै ई चुना ललबा बुढ़बा जे हां हाँ। ओकर बेटा झुना लाल के बियाह भ गेलै कहना बंठा के हां बंठा के बियाह भ गेलै आ ये कनिया ओकर तऽ कते जगह से एलै आ भटक जाइ छलै कि अत बेटा से के बियाह करतै सएह, कमाइ से खटाइ छै हो छैहे से नहि तऽ बात है कि ओते बेटा के नाइन टा के बंठा है ने कमाइ है ने खटाइ है बियाह केना भ गेलै आ बियाह भेलै लड़की वाली केहन छलै से ओ कल के आइए। बराबर के बच्चा हमरा तऽ बुझि पड़ै है कि कुछ खोट हेतै तें कुछ कमी होतै हमरा तऽ बुझि पड़ै है कि लड़कियो नाइन टा के होतै हँ नहि बुझाय कुछो लऽ दऽ कऽ कलके होत पता बुझलियै नहीं हँ। आ ई सब बात तखने पता लगतै जब जाके अपन सब कनिया देखबै तब ने पता लगतै सही तब बात जाके ने कनिया देखबै छियै तऽ चाय कनि पी लिअ ने चाय अयबै तब चाय पियब गरमा कऽ चलू पहिले देखबै छी कनिया चलो कनिया देखबै चल छियै चल तखन कनिया जाइए जाइ छै पता छै हे चुपे चुपे बियाह कर लगे गाँव में ने डीजे बजै ने बाजा चलू बजै ने नहि पीबै तऽ नहीं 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 आबै छी तब चलो चलू ने माय चलू ना कनिया देखबै सब कोइ कनिया के देखबै। बहुत चुप जा बियाह कर लगे लाल बाबू हाँ रे भगवान भगवती के कृपा से हम सुबह सुबह कऽ के अहाँके बेटा पुतोह के शादी करवा देली हाँ से तऽ सही बात आ दानो दक्षिणा के जे बात भेल रहै से हमरा क्लियर कहिए देली हाँ क्लियर तऽ कहिए तऽ ईद बीत से जब आब शादी विवाह भइए गेलै तऽ बस अब कनिया बर के चुमावन कऽ कऽ कोहबर घर में घुसा दियौ आ ठीक छै पंडीजी ठीक छै यौ समय दे आय ठीक है अरे कोई सुनू महिला के पांच गो महिला के बुलबैयौ ना गीत उत गेतै आ कनि हम चुमा चलै उमा छी। देतै हम अरे गाँवमे चलै नहि ये आ देखियौ देखियौ समय केकरा दैयै कहै लए हम अखन सुनू ने चिलाल बाबू आय। हम चलै छी हमरा दूरा पर होतै अखन सब जजमान आशा तक अच्छा ठीक है अहाँ जाउ ठीक है। जाउ अहाँके तऽ सबटा निछाड़ मिले गेल जाउ बाबू एको गो महिला सब कहाँ छै रे गीत गेतै केकरा से? दैयै कहै लए केकरा यौ समय दैयै देखियौ ने केकरो कहियौ ने समय अहाँ तऽ जानबे करै छियै कि हमर अपन कनिया नहि यऽ ताहि दुआरे नहि तऽ ओ बेचारी रहितै तऽ एते खाल तऽ तुल तुल कऽ के दू चारि गो गीत गाबि के दौड़ एकदम दियाद में बेटा हेतै ना कोबर दौड़ घर दियाद कर आ, दौड़ दियाद में हेतै ना दौड़ दियाद में ये माय हाँ। के कनिया दौड़ दियाद गे दैया के दैया देख दुल्हनिया देख बर केहन छथिन बाबूजी चोरा पटी वाली अहाँ सब ये लाओ हाँ अब नहि कहथिन तऽ की करी हम सब अपने से अपने चलि एलियै हँ अपने लिए मुँह कन देखेला आँय? आ बढ़िया चुपे चलाउ बेटा यार। चुपे चुपे बेटा के बियाह कर लेलकै ओकरा खोजे पुछार सही नहि बात कहलियै। कहै छै। आ एना तऽ नहि। कनिया कनिया करैत ने जहन बियाह केलखिन तऽ एको बेर पुछबो नहि कहलखिन केलकै पुछबो आ नहि जब केलकै। बेटा लड़की खोजे के रहै एना भौजी भौजी एहन चुपे एहन चुपे बात बियाह लड़की रहै खोजे के तऽ बढ़ जाइ छलखिन कि कनिया लड़की खोज दे हमरा बेटा के बियाह करबै सब तऽ जानबे करै छियै कि हमरा बेटाके बियाह शादी नहि होइ छलै आ केना केना कऽ के पंडीजी दलाल भेटलखुन हुनके हम पकड़लहुँ आ हुनके कृपा से आइ बेटाके हमर बियाहो भऽ गेल ओ तऽ पंडीजी अगुआ छलन हँ हँ उएह छलखिन अगुआ उ के छन कोन उ भेलै लड़कीके बाप भेलै हँ, ओ बाबूजी लड़की के भेलै। बाबूजी इएह छथिन हँ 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 हमर देखे समझी नहि जी छै लागै छै कते गरीब बुझ अच्छा गरीब घर के छै की हँ हँ हमरो उपाय नहि छल आ नहि इएह बेचाराके उपाय छलै की कहै छी चट मंगनी पट बियाह करबा देलियै मंदिर में कहाँ जा मंदिर हाँ। ओ तें दुआरे तने पता तें चल दुआरे तऽ हमरा सबके कहलखिन ने ने उ हेतै ने उ हेतै से दुनू घर बात कऽ लेबै सही बात हँ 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 सही बात कहलियै। कहलियै हे आब अहाँ सब चलि एलियै तऽ दूगो गीत गाबि के चुमाउन हमरा कनिया के हँ हँ कनि कऽ दियौ हमरा चुमाउन? पुतोहु के कनि चुमाउन कऽ के चुमाओन नहि भेल छन से नहि ये नहि, गीत गाबि के के करतै चुमाओन देखियौ ने गीत गाबै लए भौजी कनि गीत गाबि हँ दे तऽ एना गीत चुपे गाबै चुपे तऽ बियाह बदलामे कऽ की लेब देबै अहाँ अहाँ जे कहबै से हम दऽ देबै अहाँ के लऽ अरे जायब तऽ भोज भात खियेबै हे भोज एहन भात करू खियेबै ने ससुरारि में जे ई दक्षिणा सब पोटरी में मिलल है से हमरा भौजी सबके पैसा भोज अरे दऽ सकै छी भगवती के गोर लागतै तकर बाद अहाँ सबके कनि पोठी। गीत गा दियौ चुमा दै छियै चुमा ये जा दीदी जा जा अहाँ चुमा दियौ कलसा हम वाला अहाँके देखियौ धो दै छी पल्लू उड़ि चुमा गेल दियौ चुमा कनि चुमा दे चुमा दियौ चुम्बा जे चला लला भाभी सोहागिन चुम्बा जे चला लला भाभी सोहागिन चुमा दहु है लला ना धीरे धीरे बजा दहु है बिछिया धीरे धीरे केना केना करे केना करे करे के कला करा कनिया है हमरा ही रे! पतलाती करै छै ओरिया करा बेसे नहि बियाह हो गेल तऽ लख लख करै किधर चमेली किधर हरेली किधर चमेली चुमाने वाली भाभी किधर खड़ी है चुमाने वाली भाभी किधर खड़ी है पूरब हरेली पश्चिम चमेली पूरब हरेली पश्चिम चमेली चुमाने वाली भाभी सामने खड़ी है, चुमाने वाली भाभी सामने खड़ी है। अब आब जे छै, हाँ हाँ, चुमा दियो। हम चुमाइयै? हम हो अहाँ चुमेबै? ये में हर चुमै की कहै छी? मर्द पुरुष की जाने गेलै के चुमै आ के नहि चुमै। सही बात। देथुन गे दीदी, गीत कहथुन, हम चुमा दै छियै। सोने के डोलवा में हरे हरे दुबिया है, सोने के डोलवा में हरे हरे दुबिया है, चुमवा चला लाला भाभी अपान है, चुमवा चला लाला। जितने चुमायब भाभी ओतने आशीष है, जितने चुमायब भाभी ओतने आशीष है, जिया है दुल्हा दुल्हन लाखों बरिस है। हे हे हे, कते मोती दाबि देलियै से पूरी। यही चला पटियाली कनिया ये ये दाबि देलहुँ हमरा बेटा के ये। बाबूजी, विध होइ छै। ओ, विध होइ है। कहलियन कि बेटा के आइ चलते दाबि देलनि कि देखलियन कि हमरा दियादनी के ई रखतै कि मजबूत छै कि नहि। कमजोर है। भऽ गेलै। हाँ, भऽ गेलै, भऽ गेलै। कनियो केना जातियो ये? कनिया कमजोर छै। ये कनिया हमरा ए, पुतहु के हमर नहि बेटी के नहि कनिया जाति, कमजोर जा, छै। जा, कनिया बर के दुनू के लत चुमा देलियन। चुमा देलियै। हाँ। जाओ बौआ, कनि आब कनिया कनिया के मुँह देखा दो। घर लऽ चलू कनि कोबर पर भगवती। भौजी, आबै छी तनी घर में से तब। अच्छा, जाओ। गोसाई के गोर लागि लिया, जाओ। गोर लागि कऽ जल्दी आबियै। सुहाग रात मनाउ। गीत नहि गेबै, कोबर में जाइ से चलियो। जाइयो जाइयो, अहाँ सब। काली तेरी छोटी मंडिल वाली हुरी गोरे लागब कोना काहे, काली तेरी छोटी मंडिल वाली हुरी गोरे लागब कोना काहे, गंगा किनार से माटी मंगाएब, गंगा किनार से माटी मंगाएब, काली के सिरानी पायब लिहुरी गोरे लागब कोना काहे, काली के सिरानी भौजी, जा दे पायब ना। लिहुरी गोरे लागब। कनिया, जाय दियौ ना, जाय दियौ ना। बाबू रोकै छै। गोसाई के गोर लागतै। छोटी मंडिल वाली हुरी गोरे लागब कोना काहे। या बौआ, हाँ। पहिले आप दूध छकाई हमरा सबके दऽ दियौ, तकर बाद जाय। तै किया चलते के गेट देखू, बंद केलियै। विध व्यवहार हमही सब केलहुँ हँ। अब ऐसे भी भौजी, कनि तोरा आनै दे। नहीं, नहीं, पहिले दूध छकाई चाही। कनिया, कथी के विलम्ब कऽ रहल छी अहाँ सब? आब कहलियै कि बहिन तऽ छै ने इनका से तऽ जे नहि दान याद। दक्षिणा लेतै तऽ की भऽ गेलै, आइ भौजिये सबके दऽ देतै। हाँ, हमही सब दान दक्षिणा लेबै। तऽ ई हमरा दऽ दिअ। रुकि जाउ। एहिके बाद जे छै रुकि जाउ। हाँ, तऽ कस के लेबन। बुढ़वा के देखी। गमा गमा ये बेटा के बियाह के ई 100 रुपैआ। बच्चा छै, चॉकलेट खेबै? हम सब पैसा से नहीं, बच्चा छै, चॉकलेट खेबै से? या देखियौ कम ने, से कम दू, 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 2000 रुपया लाबो तू। ए हे हे, ओ ना नहि कनिया। नहीं नहीं नहीं, 200 में काम नहीं चलतन। आलू नहीं चलतन, कम से कम 500 दे दे। असरा लगेलियै यौ अथी। हाँ, ठीक है, तऽ कहै छै कि लाउ। गीत गाउ। लेबै बुढ़वा और कनि कसि के। हाँ, लिया, नहीं नहीं नहीं। कि बहुते दिना से देवर जी आसरा लगलियै यौ दुलरुआ देवर, बहुते दिना से देवर जी आसरा लगलियै यौ दुलरुआ देवर, आजु असरा दियौ ना पूरा यौ दुलरुआ देवर, आजु असरा दियौ ना पूरा यौ दुलरुआ देवर, साली के अपने से बात। कमाई आज भौजी के दियौ यौ दुलरुआ देवर, तब जयबै कोहाबर आभार यौ दुलरुआ देवर। आ, जा दियौ, जा दियौ, जा दियौ। कम से कम 500 दे दे। तीन अच्छा, छोड़ दे। टक्कर महला कर धूत की तोरी देलखिन भला हँ? के नहीं तम यहाँ हो सब जे चल ना आ दियौ ना कुछो अच्छा हां जाय दू ले आओ जाओ कोबर घर दियौ घर 500 रुपया देलियै यार जल्दी भगवती के जल्दी भगवती के गोर लग के अब मुंह कान देखे के फेन ले बौआ गोर लागि ले बढ़िया जकाँ आशीर्वाद ले गोसाई से कहली लेकिन एगो बात ने काका जी एगो बात कहियन की हिनकर कहै छी बेटा कनिया? 9 टाका छै लड़की बड़ सुंदर मिललै तऽ हाँ नमगर परगर है आब जे छै कनिया के मुंह देखे ले माँ खानदानो में हिनका जे पोता पोती होतन तऽ ओहो नमहरे हाँ, नमहरे ई तऽ माने वाला बात छै लेकिन कुत्ता हो जाइ छै अहाँके तऽ खूरी बदलि देलक हां हाँ से तऽ हे अहाँ सबके आशीर्वाद से तऽ खूरी बदलाइए गेलै यार। सही बात कहलियै। आब आब बसे रहब तऽ दियौ ने तऽ अब तऽ विवाह तऽ सम्पन्न भऽ गेलै हाँ, खुशी सब। खुशी से आब हम जाइ छी हैं जाइ छियै हाँ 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 केहन बात करै छथिन अब एक खाना दू दिन पीना खाइए रहथिन के ने ने। तहन नहीं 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 अब जे हमर मन के मन अरे, सब पूरा भऽ गेल हमर आब तऽ- बेटी के विवाह भऽ गेल हम कमला नहा आब तऽ लेब गंगा रिश्ता नहा जुड़ि लेब गेलन ऊ घर आ ई घर सब तऽ बुझियौ एके भेलै की भऽ गेलन दू घर चलै छी समझ अच्छा राम ना राम राम चल समझी में समझी मिलल पर नमस्कार नमस्कार कते खुश है बुढ़बा कते खुश छै बेटा के जाओ आशीर्वाद चलै नहि छी होइ छै। गोर लागै आ छै पहुँच के फोन कहिए दे हाँ हाँ फोन कऽ देब कऽ देब जाओ जय हो जय हे कहाँ भगवती जय एलखिन हे कन्या सब मुंह देख हम सब जाइती काम काज छै मुँह देखबै कि दरवाजा से हम देखै मुँह छी देखबै जाइ छै कनिया जेना की अच्छा मुँह देखा दे हम सब ले बौआ आबै जवान आओ बहुत हम सब कोबर घर में ओते देर छलियै कथी कहै छलियै हम सब मुंह देखे ला ठाढ़ भेल छियै मोन लागल लगल तैं कनि लागि गेल। ए कन्या सब आयल छथुन मुँह देखै ले यौ बौआ मुँह देखा दी ना अहाँ तऽ भाग वाला छी कि एते सुंदर कन्या अहाँ के मिलल अहाँ से नमहर हटि के सही बात से तऽ सही है बढ़िया भगवान दया से बढ़िया कन्या अपने से उघारि उघारि के सही बात कन्या देख लिअ, पैसा के हम देख सब अहाँ के मुंह देखे ला आयल छी कनि बैठ कोनो अहाँ आन आदमी छी एहन करू ने अहाँ आगू से देखू याद मुँह भरि। उघारै छै अच्छा तहन सही जे बात देख लिअ। गे माय गे माय अरे वाह कुर्सिया में कते नीक काठ छाट छै कते मूर्ति जी का सुंदर लगै छै गे दैया गे चुना दैया काका हिनकर तऽ कहै छियनि भाग खुलि गेल ने कते सुंदर हाँ, बड़ सुंदर छै चालू आशीर्वाद दियौ बड़का छोटका मिल के ताकि घर बसे हमरा ओतबे बेटा नहि हिनका जे छनि खानदान में जे छनि बालो बच्चा बौआ से नमहर नमहर हेतनि लेकिन कनिया जे छनि की भऽ गेलै मारो बाई ये कनि अहाँ सब देखियौ ने की भेलै कनिया की होइया की होइया केना के मन होइया बाबू ई की मार बाई आउ या तऽ हमरो समझ घुरमी में जका लगैया लागै छै गाड़ी में एले हेत ने ओ। हाँ, रास्ता पेरा में तो गाड़ी से एले त द्वारा घुरमी मन जका मन शांत कऽ के रहू की भेलै कनिया की घुरमी भेलै लगे की पानि भेलै? नहीं पियब बाबूजी घुरमी लागे छै गाड़ी में एलै ने ते से लग गेल रुकू पानि दै छियै कनि पानि हेतै कनि दऽ दै छियै आइया आइया जाउ लिया कनि गई लिअ कनि पानि पी कनिया। लिअ मन अपने शांत किया भऽ जायत। होइया की भेल अहाँ और तेजे होइ छै तेज होय की कोनो बात की होइया करे खटा खटा खाइ के अरे तोरे यही की बारी के बाबू की भेलै रे ते जे खट्टा मीठा खाय के बनैया खट्टा मीठा हाँ कोन खट्टा मीठा माथा ने चक्कर दैया माथा चक्कर दैया नहीं उल्टी होइया हे दीदी बुझलखिन बात हमरा तऽ लागैए हमर छोटका बौआ जे भेलै छै अहिना हमरा होइ छै ओहिना हाल होइ है जब हँ ना ने, पेट चक्कर। से होइ छै। दैया के दैया कहलहुँ कनिया ई की बात? मोन घुमैया खट्टा मीठा खायके मोन करैया बुझलखिन ना कनिया की बात छै अरे कोन गुंधुन गुंधुन में अहाँ सब छी गे माय गे आइए ई कोन बात नया नया शादी कऽ के एबे केलकै पेट में पहिले से धिया पुता है हमरा तऽ लागैया डर दिया तहने ने ई बंठा से बियाह कऽ लेलकै सही नहि तऽ ओते बात। नमगर पोरगर लड़की घर पर घर में जाने होते बाप मतार की नीक जान हाँ नीक नमगर पोरगर के तऽ मिलबे नहि करै छै आ एकर बाप मतार सोचने होते कि छाप तोप के एकरा तक बियाह शादी कर दे छियै सही बात कहै जखना भोग पड़तै से भोगतै लेकिन हे ई बात बुढ़बा के कहै छियै सही बात कहै छियै नहि कहबै तऽ केना अंधेरा में बुढ़बा के रखबै हाँ, ये कहि दियौ। ए चुनरल काका कनिया की गुंधुन गुंधुन में अहाँ सब छी कोनो बातो नहि बुझलियै की होइए हमरा पुतोह के बैसथिन बैसथिन आइ पर बैसथिन पता छै ने हिनका बौआ की भेलै कनिया कहू हिनकर कनिया के उल्टी किया भरल छन किया भऽ रहल छै हमरा बुझाय गाड़ी में आयल हेतै गाड़ी सबके अरे झमारल हेतै। नहीं काका बात तो पहले सुनती ना की कहि रहल हन नहि तऽ कहबै खोलि के तखन हम बाते ज्यादा उलझाबै ला नहि चाहै छी हम बस ओतबे कहऽ चाहै छी कि हिनकर पुतोह पेट से छन पेट से अरे तोरे के यौ यौ की भऽ गेल यौ बौआ दस छेड़ तो काय बौआ यौ बौआ बौआ ए, दाँती ले गेलै कनि पानि लाउ ने ये कनि आइए दाँती ले गेलै हमरा बेटा के ये बुझियौ ये एहन बात एकरा सुनल किया दाँती ले गेलै दस छेड़ तो काय कर में बौआ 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 की भेलो बौआ सदमा लागि गेलै सदमा बेटा रे सदमा लागि गेलै रे की भेलो तोरा आय की भेल बौआ यौ यौ बाप रे बाप हे भगवान ई दलालवा के चक्कर में आबि के हम फंसि गेलहुँ आय जब बुझाइ चलै ये आई कैटेगरी के लड़की छै तब हमरा बेटा सब किया बियाह करा पहिले देलक हौ पूछताछ नहि भगवान केलखिन पूछताछ जांच पड़ताल कऽ के बियाह नहि केलखिन सीधा बियाह बियाह करि लेलखिन ये कन्या ये सबटा पूछताछ के लिए ये हम की जाने के लिए कि हमरा बेटा के गर्दन में फांस फंस गेलै ये अहाँके जहन एहन छाल एहन क्रम के छेली लक्षण छाल एहन तऽ अहाँ बियाह कथी ला कोइ छै सही कि ककरो कहैया। घर उजाड़ि देलियै बसा बियाह कऽ। ककरो नाक कान कटबैलियै हमर बाप मतारि जबरदस्ती से बियाह करेलकै तऽ हमरा नहि हमर कटबेलकै। मन नहीं रहे बियाह करे के लागी आया केहन छियै तऽ यार कहली रे बियाह करबे आ केहन छियै सर कुमार में नाक कान कटवा लेने छियै लाज लिहाज नहि कथी के लाज कथी के लाज प्यार न कथी के लाज करैया प्यार हां प्यार? अरे यहाँ पे अरे तुरी के तुम्हारे साथ चले बाप रे बाप ये दिन अगला तो सब सब का सब पाते बाप रे बाप लोग यार बौआ धैर्य घर केकरा से प्यार करै छी के हा के है हमर जीजाजी है जीजाजी के नानी नहीं तो हम जीजाजी आओ जीजाजी के बजाय तोरा हम ना रखबो ई घर में कहू नहीं चाहे छै घर में आ तो ना बंठा साइप अरे तोरी बहिन जब बहिन नहीं है तोरा से नहीं हम कहलिए हम मोनो नहीं कह जने हमरा रहे के त बियाह करे के बाजे छै जब बहिन की बाजे जे एते हाइट के छोट है आ हमर बाल बच्चा होइत तेतने बा बुंठू बुंठू बाप रे बाप बाप रे बाप बाप रे बाप मर जा बाबा मर जा अरे साला नहीं तो मर जबे मर जबे मारै छै ओ नहीं तो एते हम नाटक ने नहीं रहै छी ना मार फोन कर छपन लबर के हम बजा बजा बहिन नहीं है बजा रबर वाली रबर वाली जाई फोन चुप हुआ सब शांत रहो अरे बउआ रे अरे तू किया मार जा रे ए बहुआ तू किया मार जा एते नाटक ने हमरा ला नहीं चलतो बुझली है अब बड़ अभी छपा बेशर्मी के तरह एक चुप हुआ सब जाओ बहिन जाओ चल जा चल चुप हुआ सब लाज लिहाज तऽ होइ नहि है अहाँके लाज कहाँ दूर तो भी जाते पर भोग तक उ तऽ बढ़िया बाप रे भेल। बाप जाई फोन बुझियौ ये कन्या ये हेलो हाँ हेलो जीजा हाँ डार्लिंग कैसी हो हो तू तो जानबे करै छौ हम खुश नहीं छी केहन घर ने बियाह भेल तू तो से। बाबू डुप्लीकेट करा दो लगा जा अरे हम की जाने जाबा ना हमरा सब गोरा मारि पीट के भगबै हवा अरे, आपको मार रही है ये सब। हाँ जीजाजी अच्छा कोई बात नहीं मैं अभी आ रही हूँ। जीजाजी जल्दी अच्छा, ठीक है ठीक है जल्दी आवा हम खटी छी और भाई तू किया मार की आयल छै मरे दिन रे हमरा नहीं रखे के जाए हम ओकर लोभ होने ना आबै छै हम भाई एक दिन बियाह के नहीं भेलै भाई तुरंते बच्चो भऽ गेलै पेट में काहे की तब तोरा हमरा हाय क्या रे के गए जा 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 कहीं कैला जा जा हर जाइया हम ने बुझलिए कन्या ये ये हम एते बियाह करे के मन नहीं एते जबरदस्ती बियाह कर देलक हमर बाप हम तो नहीं बियाह करे के मन नहीं चल बाई जैसा जे नहीं चल रहल त अपना नैहरे में रहता कथी ला केला बियाह कला बियाह कला बियाह शर्मी के तरह कोरे डरा मना ससुर डरामा बुझे चल करी बियाह जाती त हम कोना आई बंठा पर हबै खबिया फ्रिज के भाग आया दीदी आया बियाह भ कैला से के मरे ससुर के मरे एहन किरदानी कन्या मनिया के ससुर जमारी तो पुतो छोड़ देतै तब ये पकड़ के नीचे ऊपर से हमरा मारा हमरा बेटा के मारा ऐसे मर जा छी बाबू बेटा तू किया मार जा रे तू किया मार जा हम जाइ के मर जा मर जा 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 ये कन्या ये ये कन्या अरे बेटा ये ये तोरा दोसर बियाह कऽ देबो रे नहीं हाय आई खला के करे रखथिन गो पेटी मौगी पर रे तो है हम नहीं करबै कुमार से पेट लगा ये बच्चा है हमर जीजाजी के तो ओकरे नाम पड़ते बंडुक त जीजा जी से किया ने बियाह जीजा साथे आई तो जीजा साथे तो पहिना ही बियाह कर लेलिए आई तो बच्चा है के तो रोक रही ना चीजे नहीं छै कुछ दोछिया लाज शरम सब धो के पी गेलै अरे दोसरा नहीं तन वो पता नहीं तन बाप रे बाप हमर बेटा के किया दिया ये हमर बेटा कहाँ गेलिए ये कहाँ गेलिए आइए कहां छै बउआ मर गेली मर गेली माता जिंदे है हमको छु मर गेली नहीं भाई, तोरा दोसर तोरा दोसर हम बियाह करा देबा दोसर बियाह कऽ देबा एहन मौगी पर नहीं रहब नहीं रहा साइड हट ना साइड हट ए मौगी के छोड़ देबै रौ अगर पैसा नहीं आबै अहाँ सब ना ई बेसी बाजू कह दै छियै जाउ अहाँ लाज लाज के लोहै नहीं हाके हमर जीजा आई आई लबर लबर भाई छल शांत रहिए आप आई। तू एकरा त हम एकरा जा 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 हाय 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 ई मोगी कर मोगी कर खींच हम एकरा खींच हमें बंटा के खींच आई, आई, शांत रहिए आप लोग। आई, साली, छोड़िए। आई, शांत रहिए। बहुत बोल लिए, बहुत बोल लिए। आई, चुप तब से हम बर्दाश्त करते जा रहे हैं। बनता है ना, इसका इतना मन बड़ा हुआ है। दिल में दया नहीं है कहला दया कथी के दया के बेचारा आ, चुप रहिए ना साली जी, हम आ गए हैं ना। पहले ही हम आपको समझाए थे हैं कि शादी नहीं कीजिए, नहीं कीजिए हमारे साली से, तो आप लोग बात नहीं माने। अभी क्या हो गया जो आप झगड़ा लड़ाई कर रहे हैं? खोल के नहीं कॉल भेलो। क्या हुआ है, क्या हुआ है? पेट में एकरा बच्चा है, तू खोल के तखन जा कहते। अबे कह दे ले तो कौन बड़का जुलूम कर अरे देली। बोलने दिए हमको, बोलने दिए। अच्छा अंग्रेजी फारसी फटर फटर मुंह का शटर बंद रखो। काहे मुंह को शटर बंद रखेंगे? साली से हम प्यार करते हैं, हैं? प्यार करना कोनो गुनाह है? हैं मर्दबा, छोड़ के बात कीजिए, छोड़िए। माइल दा तो रे अबे चा सोटे लागी हम देबो। हमरा एक बार सुहाग रात बंद दे। सगुर को सुहाग रात छोड़, सुहाग रात नहीं मनबे कहता। सुहाग रात मन साइड रह, चल निकल निकल हमारा निकल। यहाँ पे, यहाँ पे रहने ही नहीं देंगे, हम ले जाएंगे। मेरा वाला बच्चा इसका पेट में है ना, तो हम रखेंगे। बाप का नाम तू याद है। चुप आप लोग। कटौनी करना हमारा कर जाओ। बाबू विवाह हम करिए आ कटिया ही ल जेतै तो ल जाई रे, तो ल जाइए, तो ल जाई, ल जाई। हमरा नहीं चाहिए बच्चा वाली मोगी। त की भऽ जेतै, भऽ जेतै त चूना लाल बउआ बियाह के त की भ गेलै? समय अरे उजरा से पहले हम हां सही बात, पहले बच एहन कन्या के घर में रखल जइया छै, काल्हि अहूँ के छोड़ के भागि जायत दोसर ठीक छै, अहाँ के ओइसे नीक फेर मिलत। हां जा दियौ ओकरा, जा दियौ ओकरा। हमरा देखे में बड़ सुंदर लागै छलै। मारबो सब खचाइ देबो हमरा के। आके छोड़, ओकरा भगाओ भगाओ सब। घबराने का कोई बात नहीं है, हम आ गए हैं ना। चलिए छोड़ दिया। जब बोल दिए हैं कि नहीं रखे, नहीं ले, उसको लेने देंगे, रहने देंगे, तो फिर काय बोल। निकल जाइए, निकलते हैं, चलते हैं, रहना नहीं चाहती हूँ मैं। चल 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 जाए, पेट ही मोगी नहीं डाल। अरे पेट तो नहीं रे, जुबान में ताला लगा के बोलिए, जुबान में ताला लगा के। चलिए डार्लिंग, चलिए। बाप रे बाप, हे भगवान। कक्का मारत मारत जानकिन काका गलती इनको में छन। अरे यही से कहै छै जे आदमी जहन शादी विवाह चाहे रिश्ता जोड़े ला जाए त पहले जांच पड़ताल कर ली, 10 घर तक पूछ ली। आ एना जे छै हिनका ठैक फुसला के करवा देलकन, आ ओ पंडितवा कतऽ गेलन जे हिनका रुपया ठैक के भागि गेलन। एक नंबर के ऊ दलालबा या, एक नंबर के दलाल। लेकिन शुक्र करो 25,000 के रुपया ल ल ल बुझियो घर में पहले लोग पुतौआ का पुतौह रही पता ल ल तब बियाह काका ई त शुक्र करो कि इनका घर में रहे से पर पर बिया कनपट्टी से नूर चट मंगनी पट बिया, ई सब कहावत एगो भेलै। एहन कतौ नहि देखने छलियै। आ बुझियो आ छेले कते से देखे न मौगी कते छेले बदमाश में त लागे मिरचाइए छे रहिते जे घर में त नचनी नाच लगै चलो अपना सब, जाओ अहाँ सब। ई बात का तो कहबै नहि, कैला कहबै हम बुझलौ? बढ़िया बड़ नीक चुपे चुपे कहलखिन वएह के फल छन, वएह के फल। बुझियो कहली चल सोपारी एगो लेब गीत गेली ल ले ना गिन क सोपारी। अरे जा तू गा दो कथी ला ठुनकै छै, ठुनकै कथी ला छै? किस्मत में घसल तो रो रहा था, कता से मिलतो बड़े पकड़ा बाप का आलुआ पर से मिलतो। तो मिलल दिले त हम की कले चले गेली। तैं रहो तऽ बच्चा वाली मौगी के तू घर में रखबे आँय? की होइत? दोसर के जन्मायल धिया पुता तोरा पप्पा पप्पा कहतो उ नीक रहितौ आँय? आब छोड़ बियाह शादी अब जनैते पहिले छलै तनैते तू रहिया बकरी दू राति से मिमिया रहल है ओकरा लऽ जाइ बतू नंग बहे नहीं आ जो किधर काबू बाजे जाई बात नीक बात बाजै छियौ अब भैंसिए चरेबे कि बकरिए चरेबे जो जो नहीं हेतौ तऽ एगो हम बतुओ खरीद देबो आ चौक पर जे पीपर गाछ है ना ओतऽ बैसल रहिए आ 50 रुपये पट्टी पर लिहे जो कमाई में बहुत धंधा चलतो बढ़िया जाओ जाओ की करिए सब्सक्राइबर बाबू हमहूँ की कऽ सकै छियै आँय कोइ नहि शौकमे सोहारी आ केलाके तरकारी भऽ गेलै हमरा बेटाके आँय।